मधुबनी जिलाक बेनीपट्टी प्रखंड क्षेत्राधीन अवस्थित सिद्धपीठ उच्चैठ भगवती स्थान के राज्यक प्रमुख पर्यटक स्थल के रूप में विकसित करबा दिस महत्वपूर्ण पहल कयल गेल अछि। एकरा एना सेहो कहि सकै छी जे मिथिलाक प्रमुख शक्तिपीठ रहल उच्चैठ भगवती स्थानक लेल ई नव बर्ख खुशखबरी लऽ कऽ आयल अछि। असलमे ई खुशखबरीक जड़िमे छथि मधुबनीक जिलाधिकारी आनंद शर्मा, जे एहि सम्बन्धमे बिहार सरकारक पर्यटक विभागक सचिवकेँ औपचारिक पत्र लिख कऽ स्वीकृति प्रदान करबाक अनुरोध कयलनि अछि। जिलाधिकारी द्वारा पठाओल गेल एहि पत्रक संग संयुक्त इंका कंसल्टेंट आर्किटेक्टसँ प्राप्त एकटा डीपी अर्थात डिटेल प्रेजेंटेशन सेहो संलग्न कयल गेल अछि, जे कि अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। एहि प्रेजेंटेशन में मंदिर परिसरक समग्र विकास, आधारभूत संरचना सभक सुदृढ़ीकरण, पर्यटक सुविधा सभक विस्तार आ सौंदर्यीकरणक स्पष्ट कार्ययोजना प्रस्तुत कयल गेल अछि। से ई कहबा में कनियो असौकर्य नहि जे मधुबनी जिलाधिकारी की पहल जिला में पर्यटन, रोजगार आ समग्र विकास के नव गति देत। अहाँ लोकनि जनैत हैब जे किछुए दिन पहिने अतिक्रमण मुक्त करेबाक उद्देश्यसँ उच्चैठ भगवती स्थानमे सेहो प्रशासनक बुलडोजर चलल छल आ जकर परिणाम ई भेल जे एहि प्रमुख तीर्थस्थलकेँ बेनीपट्टी प्रशासन आ नगर पंचायतक सहयोगसँ हालहिमे एकटा समुचित पार्किंग भेटल अछि आ आब एहि स्थलके आओर बेसी विकसित करबाक उद्देश्यसँ जिलाधिकारी पत्र पठौलनि अछि, जाहि पहलक चहुदिस प्रशंसा भऽ रहल अछि। जनतबी हो जे उच्चैठ भगवती स्थान मधुबनी जिलाक नगर पंचायत बेनीपट्टी में स्थित अछि आ जिला मुख्यालय सँ लगभग 26 किलोमीटर दूर अछि। जनतबी हो जे उच्चैठ शक्तिपीठक ख्याति छिन्नमस्तिका भगवतीक रूप में देश विदेश धरि पसरल अछि। एहिठाम भरि साल दर्शनार्थीक भीड़ लागल रहैत अछि। खास कऽ बिहारक विभिन्न जिला आ पड़ोसी देश नेपाल सँ हजारोक संख्या में श्रद्धालु लोकनि एहिठाम दर्शन, पूजन, ब्याह, मुंडन सहित आन आन धार्मिक एवं मांगलिक अनुष्ठान लेल अबै छथि। एकर अतिरिक्त शारदीय नवरात्र में सेहो एहिठाम श्रद्धालुक अपार भीड़ उमड़ैत अछि। मने कुल मिलाकऽ उच्चैठ भगवती स्थान मिथिला सहित बिहारक प्रमुख धार्मिक केंद्र सबमे सँ एक अछि। से डीएम अपन पत्र में स्पष्ट कयलनि अछि जे ई स्थल लगभग 11 एकड़ 61 डिसमिल क्षेत्र में पसरल अछि। से डीएम शर्मा बीतल दिन अर्थात 11 दिसंबर 2025 के संयुक्त इंका कंसल्टेंट आर्किटेक्ट्स आ तकनीकी अधिकारी सभक संग मंदिर परिसरक निरीक्षण केने रहथि आ तकरा बाद आर्किटेक्ट्स के विकसित प्रतिवेदन तैयार करबाक निर्देश देने रहथि। ताहि प्रेजेंटेशन के आब पर्यटन विभाग के पठा कऽ अनुमोदनक अनुरोध कयल गेल अछि। स्पष्ट छै जे उच्चैठ भगवती स्थान के लेल विकासक ई पहल मधुबनी जिलाक लेल नव वर्षक एकटा अमूल्य उपहार जकाँ अछि, जे आबयवला समय में धार्मिक पर्यटन के बढ़ावा तऽ देबे करत, संगहि स्थानीय अर्थव्यवस्था के सशक्त करब में आ जिला के राष्ट्रीय पर्यटनक मानचित्र पर एकटा विशिष्ट पहिचान दियाबऽ में सहायक सिद्ध हैत। एहि संबंध में अपने लोकनि की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्स में लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।